हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब सीम, बैगन, आलू और गोभीके डंटल जे होइ छै ओ डंटलके अचार। ओहिके लेल हम सब काटि लेलहुँ हँ। बैगनके देखियौ केना हम चीरा लगा लेलहुँ हँ। जे पैघ नमहर बैगन छै ओकरा दू टुकड़ा हम कऽ लेलहुँ, जे छोट छलै ओकरा हम सौंसे सौंसे राखिके टुकड़ा हम चीरा लगा लेलहुँ। अब इम्हर हम पानिमे उबालै लए दऽ देलहुँ। पहिले कोबीके डंटल दऽ देब, ओहिके बाद आलू, तकर बाद हम जे सीम छलै ओ सीमके दऽ देब। आ सीम देलाके बाद जे ऊपरसँ सबसँ ऊपर बैगन देब, कियाकि बैगन बहुत कोमल छलै, ओ तुरन्त गलि जायत ओहिके वजहसँ। आ गोभीके डंटल बहुत देरीसँ सिझै छै, ओहि चलते ओकरा सबसँ तरमे देलहुँ। आ 2-4-5 मिनट तक हम एकरा ढकिके छोड़ि देब। देखियौ जे कतेक सुन्दर हमर उबलि गेल। हम कूकरमे नहि देलहुँ, जे कूकरमे बहुत ज्यादा गलि जाइ छै तऽ ओ चोखा भऽ जायत, ओहि चलते हम कड़ाहीमे देलहुँ। कड़ाहीमे सब ओहिना एकदम खड़ा खड़ा रहै छै। सबटा हमर बैगन एकदम भऽ गेल आ आलू आ गोभीके डंटल अभियो नहि भेल, ओकरा हम चढ़ाके 2 मिनट आओर छोड़ि देलहुँ। देखियौ कतेक सुन्दर हमर बैगन आओर सीम सब सिद्ध भऽ गेल, एकदम दबाके देखलहुँ सब एकदम गलि गेल। इम्हर मसाला तैयार करब। मसालाके लेल हम पीला सरिसो लेलहुँ, धनी आ 2-4 टा सूखल मिरचाइके तोड़ि लेलहुँ। ओकरा सबके हम भुजिके गोट जे छै सबसँ हम लास्टमे देब, कियाकि गोट बेसी नहि भुजल जाइ छै। ओहिके बाद हम एकरा दरदरा पीस लेलहुँ। पीसलाके बाद एहिमे हम जे घरके पाउडर छै ओ पाउडर हम हल्दी आर स्वाद अनुसार नमक देलहुँ। ओहिके बाद 1-2 चम्मच मिरचाइ पाउडर देलहुँ। आ अहाँ जेहन तीखा खेबै ओ हिसाबसँ अपना कम बेस कऽ सकै छी। ओहिके बाद सबटा मसाला हम मिला लेलहुँ। अहाँ सब हमर प्रोफाइल पर जायब, प्रोफाइल चेक करब। वीडियो नीक लागैत है तऽ लाइक शेयर कमेंट करब, और जे आदमी हमर चैनल सब्सक्राइब नहि केने छी ओ चैनल सब्सक्राइब कऽ लेब। इम्हर हम आलूके छोट छोट टुकड़ा बना लेलहुँ जे सबटा मसाला आलूमे मिलै। ओहिके बाद हम अलग पहिले हम आलूमे सब मसाला कनि कनि दऽ कऽ हम मिलेलहुँ। आओर आलूके अहाँ चाकूसँ काटि भी सकै छी, चाहे हाथसँ भी फोड़ि सकै छी, उबालल रहै छै तुरन्त भऽ जायत। ओहिके बाद कोबीके डंटल हम देलहुँ, ओहोके ऊपरसँ हम पहिले मिला देलहुँ। आब हम सीम देब। सीम हम दऽ कऽ सौँसे हम छिड़िया छिड़िया कऽ छीट छीट कऽ देलहुँ जे सबटा मसाला अन्दर तक सब मिलै, कियाकि नमक देल छै। तऽ सब बहुत ही टेस्टी, बहुत सुअदगर अचार होइ छै ई अचार। अगर सुबहमे बनेबै तऽ शाम रातिमे खेबै, बहुत ही टेस्टी, बहुत सुअदगर। ई 2 दिन 4 दिन तक राखियो सकै छियै, ई खराब नहि होइ छै। ओहिके बाद जे बैगन हम रहै चीरा लागल, ओकर अन्दर मसाला नहि घुसै छै, तऽ ओकर अन्दर हम मसाला सबके भरि भरिके देब। जतेक छलै सबमे हम धीरे धीरे सबके हम भरि लेब। अहाँ सबके नीक लागल हैत एक बेर अहूँ सब ट्राइ करब, बहुत ही टेस्टी सुअदगर एकर अचार बनै छै। आ ई गोभीके जे डंटल होइ छै ओहो नहि जियान बर्बाद जाइ छै, ओकरो बहुत ही सुन्दर टेस्ट आबै छै। सबटा हम भरि लेलहुँ मसाला। आब एकरा सबके हम देखियौ, आब एहिमे हम सरिसो तेल देब कनि बेसीके, कनि तेल एहिमे ज्यादा लगै छै। एकरा तर ऊपर कऽ कऽ हम मिला देब जे मसाला सब एक दोसरमे बढ़िआँसँ मिक्स भऽ जायत आ तेलो मिल जायत। कनि आओर तेल लागत, आओर हम कनि दऽ देलहुँ। आब एकरा हम हाथसँ बढ़िआँसँ हम मिलायब। ओ तऽ ओना हम तर ऊपर कऽ कऽ हम डोलाके देलहुँ जे मसाला सब मिक्स भऽ जायत। आब तेल मिलबैके लेल हम बढ़िआँसँ हाथसँ हमरा मिलबऽ पड़त। ओहिके बाद देखियौ कतेक सुन्दर कलर हमर अचारके छै। एकरा आगेमे सब्जी, कोनो सब्जी बनैयौ सबटा सब्जी फैल छै। बहुत ही लाजवाब ई अचार बनै छै। एक बेर अहाँ सबके नीक लागल हैत तऽ शेयर करब, आओर फेर मिलब दोसर वीडियो।